नमस्कार, टीवी टुडे विशेष रिपोर्ट में अपने संपूर्ण गोटे के स्वागत अछि। हम चांदनी अखन हम जनकपुर धाम के जे सोनारपट्टी मार्केट छै, सोनार बाजार कहल जाइ छै एकरा, तऽ ओहिठाम हम अखन उपस्थित छी। आ अखन जे शादी विवाहके जे छै से बहुत जादा टाइम छै, एहि समयमे खास कऽ कऽ जे छै से अहाँके एहिमे उपनयनके समय सेहो छै, एहिमे अहाँके जे मूड़न भेल अथवा विवाहक समय छै, लेकिन ओहि प्रकारसँ जे ई सोनार बाजारमे सोनारपट्टीमे जे भीड़ भाड़ होबाक चाही सोना सबके दोकानमे, ओहि अनुसारसँ नहि देख रहल छै। एकदम सुनसान ई जे छै से बाजार अहाँके भऽ चुकल छै, जेनाकि पहिले देखऽमे अबै छल अथवा छोटसँ छोट कोनो पाबनि अगर अबै छल, जेना बात करी अगर तीजेके, लक्ष्मी पूजाके अथवा अहाँके छठिके, ओहि समयमे एकदम ई बाजारमे आदमीके पैदल जाइमे जे छै से अहाँके दिक्कत होइ छलै। लेकिन अखन ई शादी विवाहके समय छै, ई अखन अहाँके माघ फागुन बैसाख समय जे छै से बहुत जादा एहिमे विवाह सबके अहाँके मतलब मुहूर्त रहल, विवाह वर्तमान सब अहाँके भेल। आ एहि सबमे अहाँके सोनारके दोकानमे खास कऽ जे मिथिलामे कहल जाइ छै ओना जे सुन अहाँके शुद्ध होइ छै, तऽ हरेक छोटसँ छोट काजमे जे छै से आदमी जता शक्ति ता भक्ति अनुसारसँ जे छै से सुन देल जाइ छै। लेकिन अखन देखऽमे आबि रहल अइ जे पूरे के पूरे जे छै से अहाँके ई सोनार पट्टी मार्केट डाउन छै। अहाँके सोना दोकान सबमे देख रहल छी ओहि प्रकारसँ अहाँके व्यापार नहि भऽ रहल छै। तऽ एहिमे इहो एकटा बात आयल अछि, जेनाकि कहै जे टैक्स अगर कम भऽ जेतै तऽ ओहिठाम जाकऽ जे छै से किछु सोनाके भाव कम हेतै, अहाँके किछु कम भेलोटा रहै, लेकिन तत्पश्चात जे छै से फेर देखै छी अहाँके ओतबे आइके रेट, अहाँके सोनके जे रेट छै 1,70,000 रुपैआ, जे आदमी अहाँके अखन 1,70,000 रुपैआ कतेक जोहो करतै, कतेक साल जाकऽ तब अहाँके एक भरि सोन जे छै से आदमी लऽ सकै छै, किएक तऽ ओहि अनुसारसँ अखन जतेक महगाइ अखन बढ़ि चुकल छै ओतेक आदमीके अहाँके सैलरीसँ पुगि नहि रहल छै। तऽ एहिके सन्दर्भमे जे अखन हमसभ एहि सोनार दोकान लगमे आयल छी, एहिठाम हमसभ की प्रभाव पड़लै अहाँके सुन मार्केटमे सुन व्यवसायी सबके सेहो हमसभ बातचीत करब। एहिठाम किछु व्यापारी सङ्ग बातचीत करैके क्रममे हमसभ किछु कस्टमर सबके बात सेहो करब। तऽ हमसभ चलू चलै छी जे हुनका सबसँ बातचीत करबाक लेल। तहिना हमसभ श्री गणपति ज्वेलर्समे आबि चुकल छी आ हमरा सबके बीचमे गणपति ज्वेलर्सके संचालक सेहो छथि आ ओना सुन चाँदी व्यवसाय सङ्घके उपाध्यक्ष सेहो छथि। तऽ हुनका सङ्गे हमसभ बातचीत करब। पहिने हुनका स्वागत करी। अपनेके स्वागत। धन्यवाद। हमर नाम राजीव कुमार चंदन भेल, हम सुन चानी व्यवसाय संघके उपाध्यक्ष छी। जी, जाहि प्रकार अखन एतेक देख रहल छी जे वर विवाहके समय छै, ओहि समयमे अखन आदमी सबके जे छै से सुन दोकान सब भरल होबाक चाही, लेकिन नहि देख रहल छी। आ एकटा इहो गुनासो छै अपनेके, जाहि प्रकार जे अपने सबके एकटा टैक्सके एकटा मांग छलै, सरकार ओ जे छै से किछु कमो कऽ देलाके बावजूद भी देख रहल छी जे अपने सबके सुन नहि भाव कम भऽ रहल छै, की छै? एना छै कि मतलब विगतमे जे है से टैक्स वास्तवमे छलै 20%, ओहिके घटाके गवर्नमेंट जे है से 10% पर तऽ केलकै। ओहि समयमे एके दिनमे 16-17 हजार रुपैआ रहै घटल, लेकिन अभी जे भाव बढ़ल है ओ इंटरनेशनल बाजारमे जे है बढ़लाके कारण, ओहि कारणसँ भाव अपनेके बढ़ल छै। आ भाव बढ़लाके कारण सेहो कनि व्यापार जे मे जे है से ह्रास आयल हँ, से हमरा सबके बुझाइए। दोसर फैक्टर की छै कि अभी अपनेके भारतमे जे हइ कुम्भ स्नानवला जे सेहो अथी छै, ओहि कारणसँ जे हइ से अपना मध्य प्रदेशके 8 गो जे जिला छै ओहिसँ अधिकतर आदमी अपनेके जे हइ ओहि तरफ जे हइ प्रस्थान कयले छथिन, आ ओहिके कारण सेहो व्यापारमे ह्रास आयल हइ। जेना कहि रहल छी जे हुनका सबके गुनासो छै किछु ठामसँ आयल, जेना जे अखन भाव भाव पैसाके अखन एतेक बजा मतलब अहाँके अखन अथी भऽ चुकल छै, ओहि कारणसँ सुन जे छै से एहिठामसँ बाहर जा रहल छै। तेहन कोनो बात नहि छै, न एहिसँ सोना बाहर जाइ छै न ओन्नीसँ अबै छै। आब की छै, गलत करैवला होतै एक आध गो कोइ, लेकिन व्यवसायीमे से एहन तऽ हमसब नहि देखै छी तेहन है ने। आ भारू पैसाके बात रहलै तऽ लोक जे हइ से बॉर्डरपर जे हइ से भजाके अपन तीर्थ यात्रा जे हइ से अपन सम्पन्न करि रहल छै। आब जेना 10 लाख आदमी मिनिमम गेल होतै अपना मधेशे प्रदेशसँ, ओहि हिसाबसँ देखबै तऽ अपनेके पर व्यक्ति मिनिमम बसोसँ जाइ छै तऽ 10,000 रुपैआ खर्चा होइ छै। ओहि हिसाबसँ देखबै तऽ 10 अरब रुपैआ तऽ अपनेके जे हइ ई तीर्थ यात्रामे जे हइ से पब्लिकके खर्चा भऽ गेलै। आ ओहि कारणसँ सेहो अपनेके बाजारमे जे हइ से कस्टमरके उपस्थिति कम देखल गेल छै, कैलाकि लोग जे हइ से आब ओ तीर्थ यात्रा कयलाके बाद जे हइ खरीदारी करब, तेहन किसिमके सेहो मानसिकता मतलब बनयले छथिन, है ने? आर्थिक मन्दीके कारणसँ ई खास कऽ कऽ ई व्यवसायमे केहन असर पड़लै, केहन प्रभाव पड़ल छै? आर्थिक मन्दीके तऽ प्रभाव छिते छै, कैलाकि अब विधेयक जे नेपाल सरकार द्वारा जे आयल रहै अनुचित लेनदेनवला, ओहिके कारण सेहो अपनेके जे हइ से ई सुन चाँदी व्यवसाय पर बहुत ज्यादा प्रभाव पड़लै, कैलाकि गाँव घरमे पहिले जे हइ कपाली तमस्सु बनाके या मौखिक रूपसँ या जमीने पास कऽ के जे पैसा सब भेटै छलै, लोक अपन बेटिएके बियाह करैके रहै छलै तऽ लोक कर्जो उठाके जे हइ से अपन करै छलै। तऽ ओहि समयमे व्यवसाय मतलब ठीक ठाक छलै, लेकिन अभी जे हइ पैसा अपनेके गाँव घर चाहे शहरमे नहि भेटै हइ। ओहिके कारण भी लोक 5 तोला बनबैके जगहपर 2 तोलामे काम चला रहल छै, 3 तोलामे काम चला रहल छै, ओहि किसिमके छै। आ खुदरा व्यवसाय जे हइ से नहि छै अभी। अपनेके जकरा ओहने जरूरी छै, ओही अनुसारके सामान जे हइ लोक खरीद करै छै। आ ओहिके कारण सेहो पूरे दिनमे कतेकके कारोबार भऽ जाइ छै? आब लगनवला कस्टमर अबै छै तऽ मानि लू एगो कस्टमर 2 तोला, 3 तोला, 4 तोला भी लै छै, लेकिन खुदरा सेल जे हइ से अभी नहि छै, है ने? खुदरा सेलमे आब इक्का दुक्का छोट छिन सामान जे हइ, नाकमे के तऽ टॉप, ई सब आइटम बिकायल है ने? आ भारी सामान जे हइ से लगनियावला कस्टमर जिनका लऽ अबै छै या हमरे लऽ अबै छै तऽ 2 तोला, 3 तोला, 4 तोला, ओहि अनुसार जे हइ बिकाइ छै। हाँ, बहुत बहुत धन्यवाद देवा चाहबन। तहिना हमसब आब दोसर व्यवसायीसँ बातचीत करब। तहिना हमरा बीचमे विजयश्री ज्वेलर्सके संचालक सेहो छथि आ सुन चाँदी व्यवसायी सङ्घके कोषाध्यक्ष सेहो छथिन। हुनकासँ बातचीत करबनि। जे, अपनेके स्वागत छै। जी, धन्यवाद। नमस्कार, हमर नाम संजय कुमार शाह। हमर व्यवसाय सोन चाँदी व्यवसायमे विजय श्री ज्वेलर्स। अपने की जाहि प्रकारसँ अखन जे ई सोनके भाव दिनहुँ दिन जे छै से अहाँके आगि लागदो कही तऽ जे भाव बढ़ि रहल छै, एहनमे कतेक अहाँ सबके जे छै से बिक्री भऽ रहल छै? कतेक जे छै से कस्टमर सबके अनुगमन होइ छै पसल दोकानमे? अब अहाँ सोन चाँदी बाजारेमे उपस्थित छी आ देख रहल छी बाजारके की हाल छै। आदमी सबके जे हइ से उपस्थिति नगण्य है आओर हमर सबके व्यापार अभी बहुत धराशायीके तरफ जा रहल है। अब एहिके कारण छै अहाँके जे हइ से सोन चाँदीके जे भाव जे आसमान छू रहल है, ओहिसँ अहाँके बहुत असर पड़ि रहल छै व्यापारमे। अखन जेना अहाँके सरकार एकर टैक्स जे छै से अहाँ सबके किछु कम कऽ देने छै, तऽ ओहि प्रकारसँ सोनमे भाव किया नहि कम भऽ रहल छै? जी, कम अब नेपाल सरकारके तऽ जे हइ से 10%, 20% पहिले छलै अहाँके गवर्नमेंट टैक्स लै छलै, कस्टम ड्यूटी, ओहिके घटाके 10% कलकै। लेकिन की कि सोना चाँदी नेपालके चीज नहि छै, ई इंटरनेशनल चीज छै। आ इंटरनेशनल चीज जे हइ से दिन पर दिन एहिमे डॉलरके जे रेट बढ़ि रहल हइ, ओहि कारण जे हइ से पूरा विश्वमे एकर प्रभाव पड़ै छै। उहे नेपालोमे जे हइ से उहे हाल छै। कतबो 10% गवर्नमेंट जे घटा देलकै, तऽ ओहिके बाद तऽ ओहि जोन टाइममे जे घटलकै, ओहि टाइममे तऽ भाते 15-16 हजार रुपैआ एके दिनमे घटि गेल रहै। लेकिन फिर धीरे धीरे जे हइ से इंटरनेशनल मार्केटमे जे डॉलरके रेट बढ़ि रहल हइ, ओहि कारणसँ नेपालमे प्रभाव पड़लै। आ फिर मोटा मोटी अभी 1,70,000के हारी हारीमे अहाँके सोनाके भाव अभी चलि रहल हइ। एहन बात न्यूज सबमे एहन देखऽमे एलै जे अहाँके खास कऽ कऽ जखन जे सोनके भावमे गिरावट एलै, तऽ सोन व्यवसायी सब जे छै सोने नहि बेचऽ चाहलखिन। नहि, एहन बात नहि छै। हमहूँसब व्यापार करै छी। जे भी अलै कस्टमर, हमसब जे है से ओकरा डील कयली, ओकरा सबके जे भी सामान देली। हँ, कुछ कस्टमर अलै कि जैसे हमरा ढिक्का सोना दू। ढिक्का सोना हमसब उपलब्ध नहि करा पैली, कैला कि जे है से नेपाल गवर्नमेंट जैसे हमरा सबके सीमित मात्रामे जे है से अहाँके सोना उपलब्ध करबै छै। ओहो कोटा सिस्टम छै, बैंकके थ्रू लेबे पड़ै छै। तऽ ओहिके कारण जे है से हमसब गहना बनाके, हमसब व्यवसायी छी, ज्वेलर्स छी, तऽ हमसब गहना बनाके बेचबै तऽ दू ढौआ बचबो करतै। ढिक्का सोनामे तऽ साफे नहि बचै छै। आ बचैके तऽ दूरके बात हइ, उपलब्धे नहि होइ छै, तऽ हमसब कस्टमरके कहाँसँ उपलब्ध करबै ढिक्का सोना? गहनाके बात हइ तऽ गहना जे कस्टमर जतेक खोजलकै 2 तोला, 1 तोला, 4 तोला, ओकरा सबके हमसब जहाँसँ भी होइ करिके ओ हमसब उपलब्ध करैले छी। कहल जाइ छै सोन अपना सबके एहिठामसँ सेल भऽ रहल छै, चाहे ओम्हरसँ सेल भऽ रहल छै, कि ई ई बात कते सत्य छै? कथीमे सेल भऽ रहल छै? जेना अपना सबके सोन जे छै से ओम्हरसँ अहाँके मतलब एम्हर आयल, एम्हरके सोन जे छै से एम्हरसँ ओम्हर जाइ छै, तेहन बात सब आबि रहल। से उमर मतलब? नेपालसँ भारत, भारतसँ नेपाल, अन्य ठाम। नहि, नेपालसँ भारत आब ई सब तऽ हमहूँ सब न्यूज सब सुनैत रहै छियै, लेकिन अभीके जे वर्तमान स्थिति छै ओहिमे हमरा सबके जे एनालिसिस करि रहल छियै ओहि हिसाबसँ नेपाल आओर इण्डियाके जे हइ से रेट से लगभग लगभग सेम छै। नेपाल गवर्नमेन्टके जब टैक्स गिरा देलकैए तऽ ओहि हिसाबसँ देखै छियै हमसब अभी बराबर चलि रहल छै। क्वालिटीमे कतेक फर्क रहै छै इंडियन सोन आओर नेपालके सोन? क्वालिटीमे अहाँके जे हइ से अपन सबके नेपालके सोन जे हइ से 24 कैरेट प्योर 100% गोल्ड मानल जाइ छै। बस इण्डियामे जे हइ से 22 कैरेट, 18 कैरेट, 14 कैरेट, ओहि कोनो सिस्टमे नहि छै। आ नेपालमे की हइ कि कमसँ कम 24 कैरेटके जे शुद्धता छै ओहीके लेके इण्डियनो कस्टमर सब हमरा सबके यहाँ किछु किछु अबै हइ आ एहि जैसे नेपालेसँ सोना खरीदके ले जाइके जे हइ से ओसब अपन मनसाय बनैले रहै छै। कतेक व्यवसाय करै छी पूरे दिनमे अखन? अभी अब कहल नहि जा सकैए। कहियो कोनो हइ कि एको गो बिल नहि कटै हइ। अब एगो कहियो फुलिए बिकाके रहि गेल, बिछे बिकाके रहि गेल। लगनके टाइम छै तऽ कोनो दिन अगर ओहन लगनिया कस्टमर आ गेल तऽ 2 तोला 4 तोला जकर जे कैपेसिटी ओहि हिसाबसँ लेलक, तऽ ओ समझू ओहि दिन आ गेल तऽ कनि अच्छा व्यापार भऽ गेल, नहि तऽ बाद बाँकी एहन कोनो व्यापार खास नहि छै। ई लेनी देनी सेहो अहाँके प्रभाव पड़लकै ई सुन व्यवसाय पर? जी, जे अहाँके जे हइ से लेनी देनीवला भी प्रभाव छै। आदमीके पास पैसा नहि छै। आब की रहलै कि बेटिएके बियाह करैके हइ तऽ लोकके पास पैसा नहि हइ तऽ अपन गाँव देहातमे या बाजारेमे आके मर महाजनसँ जे हइ से अपन कागजे बनाके होइ या कोनो भी तरीकासँ पैसा लेके जे हइ से सोना चानी की हइ कि अब शादी कयलक तऽ गहना एगो महत्वपूर्ण चीज भऽ जाइ छै शादीमे, ओहिके लागि पैसो कर्जा लेके अपन जे हइ से गहना खरीदके जे बेटीके देलक। लेकिन अभी लोकके जे हइ से पैसा न गाँवमे न बाजारमे कहीं भी उपलब्ध नहि हो रहल हइ ओकरा सबके, ओहिके चलते भी असर पड़ल है। धन्यवाद देव चाहबनि हिनका। तहिना हमरा सबके बीचमे एकटा कस्टमर छथिन, हुनकासँ हमसब बातचीत करबनि। की नाम भेलै? सोनी सिंह। घर कहाँ छै? जलेश्वर। सोनी जी, अखन अहाँ सुन लेबाक लेल आयल छी जलेश्वरसँ? जी। केना छै अहाँ सबके, केना बुझा रहल छी सोनके भाव दिनों दिन देख रहल छी बढ़ि रहल छै, कतेक असर पड़ि रहल छै एहिमे? बहुत असर पड़ि रहल छै, सामाजिक स्तर पर बहुत असर पड़ि रहल छै। अखन तऽ बेटा बेटीके शादी विवाहके समय एलै, पहिने लोक 10 लाखमे कते कते सुन दऽ दै छलैए, अखन 10 लाखमे 10 भरि सुन नहि होइ छै, तऽ बहुत असर पड़ि रहल छै एहिमे। शादी विवाहमे ककरो कोइ लेनदेनमे पहिलका होइ छलै जे नहि पाइ होबऽके वजहसँ भी फिर भी लोक दै छलै सुन अपना रिलेटिव सबके। अखनके समय एहन भऽ गेल छै जे आब उपाय नहि रहि गेल छै, तऽ एहिपर कनिका नेपाल सरकारके ध्यान देबऽके चाही। आओर अहाँ सब जे सुन लै छियै तऽ केना मतलब लै छियै, एहिमे केहन केहन प्रॉब्लमो सब होइत रहै छै अहाँके? जेना सुन कीन कऽ जाइ छियै तऽ तकर बाद फेर टाक सबके बात अबै छै। हँ, ओ तऽ अयबे करै छै। ओ तऽ अहाँ आइ लऽ कऽ जाउ, साँझ सुबहमे लऽ कऽ जाउ, शाममे लऽ कऽ अयबै तखनो हेतै, साल भरि बाद लऽ कऽ अयबै तखनो हेतै, ओ तऽ हेबे करै छै। ओहिमे तऽ समस्या अखन आबि चुकल छै एहिके कारणसँ। उपनयन सबमे चाय कभी अपना सबके मिथिलामे व्रतबन्ध होइ चाहे विवाह होइ, सबमे सुनके आवश्यकता पड़ै छै। केहन अखन मन मारि कऽ रहिके रहऽ पड़ै छै? बहुत मन मारऽ पड़ै छै कि कमाइ तऽ छै नहि एखन आदमीके, लेकिन सुनके भाव एते बढ़ि रहल छै, एते बढ़ि रहल छै जे चाहि कऽ भी लोक मतलब किछु नहि कऽ पाबि रहल छै। बहुत बहुत धन्यवाद देबऽ चाहबनि हिनका, हम अपन बात रखलखिन हँ। तहिना हमरा सबके बीचमे जे किनमेल करबाक लेल आयल छथिन सुन, की नाम भेलै? हमर नाम भेल रंजू झा। कहाँसँ अपने आयल छी? हम आयल छी बनौलीसँ। सुन लेबाक लेल आयल छी? हँ, सुन लेबऽ लेल आयल छी। ई जे सोनके भाव अखन बढ़लाके कारणसँ कतेक असर पड़ि रहल छै? ई एकर असर बहुत पड़ि रहल छै। हमरा विचारसँ जे ई देखू जे हमसब जे ई सोना कीन कऽ लऽ गेल छलहुँ हँ किछु पहिले, किछु दिन पहिले, आ अखन एलहुँ हँ ओहि सोनाके रिटर्न करऽके लेल तऽ एकदम जरथी काटि कऽ बुझाइए जेना एकदम हमसब ओहिमे बहुत रेट कम आबि रहल अइ। ताहि दुआरे जे एहिपर कनि गवर्नमेंटोके ध्यान देबऽके चाही जे कोन अथीमे हमसब अबै छै लोकसब। आ बगैर सोनाके तऽ कारोबार भऽ नहि रहल छै, विवाह दानमे ई सोना सब चाहबे करी, लेकिन एहिपर से गवर्नमेंटके ध्यान देबऽ पड़तै जे एहि तरहसँ मतलब जे केना ओहूमे सुविधा भेटल जाय, से हमर सबके आशा अछि गवर्नमेंट। चलू, बहुत बहुत धन्यवाद देबऽ चाहब हिनकासँ। हमसब बातचीत केलहुँ, सुनू केहन गुनासो छै जे जनता कतहुके नहि छथि जे ई सब सुनो एक मिनट ला ओतेक जोहो कीन कऽ कऽ जे छथिन से सुन कीनै छथिन, लेकिन हिनका सबके जे छै से फेर जाकऽ बादमे टाक काटल जाइ छै आ हिनका सबके तखन बहुत ज्यादा समस्या उत्पन्न भेल छै। एहिपर गवर्नमेंट सरकारके जे छै से ध्यान देबाक चाही, नेपाल सरकारके ध्यान देबाक चाही आ केना कऽ कऽ जे छै से ई जे ई बाजार बजारमे जे अखन सोनके भाव जे छै से अहाँके उकालो लागि रहल छै, दिनों दिन महगाइ बढ़ि रहल छै। ई महगी नियंत्रण अखन तक किया नहि भेलै? अखन तक अहाँके अनुगमन विभिन्न समिति सबके बनल बनल छै, हरेक किछु अहाँके भऽ चुकल छै, लेकिन अखन तक तत्पश्चात अगर कहल जाय तऽ किछो देखऽमे नहि आबि रहल अइ। तऽ हिनका सबके सहज केना कऽ हेतै, जनताके केना कऽ सुलभ रेटमे सब किछु पेतै, ओहिपर सरकारवलाके ध्यान आकर्षण होबऽके चाही। तऽ अखनके लेल जे छै से हम टीवी टुडेके विशेष रिपोर्टसँ विदा लेब। तब तक अपने सब देखैत रही टीवी टुडे। नमस्कार।